जे छै से होली छै तऽ होलीके शुभ अवसरपर जे छै से भगवानके पातरि पड़ै छनि आ ओ पातरि जे छै से खीर पुआ एहि सबसँ भोग लगायल जाइ छै। तऽ हम जे छै से हमरो सब ओहिठाम जे छै से पातरि पड़ैके विधान रहलैए। ई पुरान विधान चलि आबि रहल छै परम्परा। तऽ हम जे छै से घरपर तऽ एतऽ जे छै से ई हमर माँ छियै। अहाँ सब पहिलहियोसँ देखेने रही, चिन्हैत हेबै। तऽ हमर माँ जे छै से अपन पुआ बना रहल छथिन आ एतऽ जे छै से किछु पुआ बनेलखिन हेँ आ किछु जे छै से बना रहल छथिन। तऽ वीडियो हम साझा कऽ दै छी एहि दुआरे कि पाबनि तिहार जे छै से मिथिलामे विशेष महत्व रहलैए। सब दिनके जे छै से सब दिन कोनो ने कोनो त्यौहार जरूर मनायल जाइ छै सब महीना सब मौसममे। तऽ एखन जे छै से हमरा सबके होली जे छै से एकताके प्रतीक छै। ओहि अवसरपर जे छै से पहिला दिन भगवानके पातरि पड़ै छनि, दोसर दिन जे छै से रंगोत्सव होइ छै, जाहिमे जे छै से लोक रंगके खेलाइ छै। अहाँ सब देख के अहूँ देखा देलहुँ हेँ तेँ देखियौ एतऽ सब भऽ रहल छै। हमरा ओतऽसँ हम पहिलैये कहि देने छी, सबकिछु अलग अलग होइ छै। तऽ एतऽ पूजा भऽ रहल आबि गेलियैये। तऽ अहाँ सब जे छै से होलीके खूब जे छै से एन्जॉय करै जाइ जाउ। होली जे छै से अहाँ सब जे छै से कपड़ा फाड़ैवला होली खेलाउ। होली रंगोत्सव छै, एगो जे छै से एकताके प्रतीक छै। तकर सेहो जे छै से होली भऽ जाइ छै। ओना गुलाबके पंखुड़ीके होली खेली तऽ ओ सर्वोत्तम होइ छै।